हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमारे यूट्यूब चैनल धीरज स्टडीज टू में स्वागत है। हम अहाँ सबके लेके आयल छी 12th Maithili 50 marks के most important objective questions and answer, जे कि पद्य भाग के लेके आयल छी चैप्टर। और चैप्टर है थर्मसक चाह, ठीक है। चैप्टर थर्मसक चाह और जकर लेखक है श्री फजलुर रहमान हाशमी, ठीक है। तो चलै छी अहाँ सबके एक बात बताबै छी कि अहाँ सब यदि पद्य खंड और गद्य खंड के पूरा का पूरा चैप्टर नहीं देख ली छी, सभी चैप्टर के हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन बना देले छी, अहाँ सब नहीं देख ली छी, सब देख लू। सबके लिंक अहाँ के डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जायत। और हाँ, अहाँ सब पहले बिहार बोर्ड के जे मॉडल पेपर आयल छलै उ मॉडल पेपर पहले देख लू, ओहिके साथ ओहिके बाद अहाँ पहले सिलेबस देख लू मैथिली के। ओहिके बाद जे देखे के है, हम मैथिली के सब सब्जेक्ट मतलब सब तरह वीडियो बना के डाल देले छी, तो सबके लिंक अहाँ के डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जायत, अहाँ वहाँ से देख सकै छी, ठीक है। तो चलै छी पहला नंबर प्रश्न पे। पहला नंबर प्रश्न की बोल छै, थर्मसक चाह की रचयिता के छथि। थर्मसक चाह के रचयिता के छथि, तो अहाँ सबके ऊपर बता देले छी थर्मसक चाह के रचयिता के छथि। ऑप्शन घ फजलुर रहमान हाशमी, श्री फजलुर रहमान हाशमी। चलै छी दोनों प्रश्न पे की बोल छै कि श्री फजलुर रहमान हाशमी की कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। तो ऑप्शन क अबुल कलाम आज़ाद पर श्री फजलुर रहमान हाशमी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। श्री फजलुर रहमान हाशमी मैथिली के अनुवादक छलाह, ठीक है, ई ध्यान में रख लेब। तीन नंबर प्रश्न में की बोल छै कि श्री फजलुर रहमान हाशमी के जन्म कोन ईस्वी में भेलनि। तो 1942 ईस्वी में भेलै श्री फजलुर रहमान हाशमी के जन्म। चलै छी चार नंबर प्रश्न, श्री फजलुर रहमान हाशमी के जन्म कोन जिला में भेल। तो बेगूसराय जिला में बराई नामक गाँव में भेलै, ठीक है, बराई नामक। चलै छी पाँच नंबर प्रश्न, कोन मुसलमान कवि के रचना अहाँके पाठ्य संग्रह में संकलित अछि। तो ई बहुत ज़्यादा VVI छै, ठीक है। तो कोन मुसलमान कवि के रचना अहाँ के पाठ्य संग्रह में संकलित अछि। तो श्री फजलुर रहमान हाशमी के, ठीक है। चलै छी छह नंबर प्रश्न की बोल छै कि थर्मसक चाह में कोन प्रकारक मित्रक चर्चा अछि। तो स्वार्थी मित्र के चर्चा छै ई चैप्टर में, ठीक है। थर्मसक चाह में कोन प्रकारक मित्रक चर्चा अछि। तो स्वार्थी मित्र के चर्चा अछि। देखियो थर्मसक चाह अर्थात थर्मस में चाह, चाह के अर्थ है चाय, TET, T मतलब चाय, ठीक है। अहाँ सब जे चाय पिए छी वो चाय। तो थर्मस में चाह अर्थात थर्मस चाह के अर्थ की छै कि अहाँ के पास जितना पैसा रुपया संपत्ति रहत तब तक अहाँ के मित्र रहत, तब तक मतलब मित्र बनत, तब तक मित्र अहाँ के पास आयत। और जब पैसा खर्च मतलब अहाँ के पास खत्म भ जाए तो दोसर मित्र के पास चल जाए, दोसर मित्र के बना लेत अहाँ के छोड़ देत। ई बात छै थर्मस चाह के मतलब, ई बात बतैले छै फजलुर रहमान हाशमी। इसी तरह अहाँ मतलब श्री फजलुर रहमान हाशमी के थर्मस चाह में, थर्मस में जब तक चाह रहै छलै तब तक ओकर मित्र आबै छलै, ओकर साथ रहै छलै, ओकर साथ पिए छलै। जब तक ओहिके बाद थर्मस में चाह खत्म हो जाइ छलै तो उ चलि जाइ के छलै, यही बात छै। तो थर्मस में चाह कोन प्रकारक मित्रक चर्चा अछि। तो स्वार्थी, 8 6 के घ भऽ जायत। चलै छी सात नंबर प्रश्न। सात नंबर थर्मस चाह कोन छंद में लिखल गेल अछि। तो मुक्त छंद में थर्मस चाह लिखल गेल अछि, ठीक छै। थर्मस चाह कोन छंद में लिखल गेल अछि। तो मुक्त छंद में। आठ नंबर प्रश्न, थर्मस चाह कोन तरह कविता अछि। तो प्रतीकात्मक कविता अछि, ठीक छै। प्रतीकात्मक थर्मस चाह कोन तरह कविता अछि। तो ऑप्शन क प्रतीकात्मक। 9 नंबर, थर्मसक चाह में ककर प्रतीक थिक। मतलब थर्मस चाह में ककर प्रतीक थिक। तो संपत्ति के। 9 के भऽ जायत कि घ भऽ जायत अहाँके। चलै छी 10 नंबर प्रश्न। 10 नंबर प्रश्न, कवि के थर्मस पर ध्यान रखबाक की कारण अछि। मतलब कवि के थर्मस पर ध्यान रखबाक की कारण अछि। तो की तो अहाँके भऽ जायत कि मित्रक संख्या घटबाक। ऑप्शन घ भऽ जायत, ग भऽ जायत, मित्रक संख्या घटबाक थर्मस पर ध्यान रखबाक कारण अछि। चलै छी 11 नंबर प्रश्न। 11 नंबर प्रश्न की बोल छै कि थर्मस चाह रिक्त भेला से की होइत अछि। मतलब थर्मस चाह रिक्त भेला से की होइत अछि। तऽ की होइ छै, तऽ थर्मस बसात में सॉरी ई नहि होत, मित्र आनंद मित्र बनि जाइत अछि, मतलब ख भऽ जाइत, मित्र दोसर मित्र के बन जाइ छै। थर्मस में चाय खत्म होइलाके बाद मित्र अपना पास से उठ के दूसरे पास चल जाइ छै। तऽ खत्म भऽ गेल वीडियो चैप्टर के। और ई पद्य भागके लास्ट चैप्टर छै, ओहो कम्प्लीट कऽ देलियै। तऽ अहाँ सबके वीडियो कैसन लागल ओ हमरा कमेंटके माध्यमसँ बताउ आओर वीडियोके लाइक करब, ठीक छै, दोस्तोके शेयर करब। आओर अहाँ सब व्हाट्सएप ग्रुपमे ज्वाइन नहि होल छी तऽ व्हाट्सएप ग्रुपमे ज्वाइन हो जाउ, ओहिके साथ साथ टेलीग्राम ग्रुपमे। आओर अहाँ सब फेसबुक आओर इंस्टाग्राम पेज पर ज्वाइन हो चाहै छी तऽ वहाँ पर ज्वाइन हो जायब। तऽ अहाँ सबके मिलब दोसर वीडियोमे। Thanks for watching, धन्यवाद, जय हिन्द, जय भारत।